आबि गेलहुँ हैं LNG unisex salon and studio. ई कथी दै छियै यौ? ई सेट पाउडर है, बॉन्सी पाउडर। ई में अहाँ पाछू के देखाबै छियै लोक के जे केहन कटल है, नहि? बेसी सुंदर नहीं कह दिया जे घर पर लोग चिन्हबे नहीं करे है। हाँ, ओ गड़बड़ा जेतै तऽ भगा देत घर में सब। ई लगबै छियै जे टैनिंग क्रीम ओतऽ नहि जाय, नहि? डिटैन बाल में नहीं लागे। बाल में नहीं लागे। तऽ की मारलियै ये? देखियौ तऽ कुल मिला कऽ आब अहाँके असली चेहरा हमर देखाइत हैत। हमरा अपनो नहि विश्वास यऽ, बेसी गोर कऽ देलखिन नहि। ई अहाँके छै एंटी एजिंग वाला, मतलब होइ छै ने जे उमर में अहाँके झुर्री भऽ जायत मुँह में, स्पेशली चाहे लड़का रही चाहे लड़की, औरत सबके कनि बेसी होइ छै, तऽ ई ओकरा सही कऽ दै छै। तऽ एतऽ अहाँके स्पेशली अहाँ सब ब्राइडल मेकअप ई सब बहुत बढ़िआँ कऽ रहल छै। तऽ अहाँ लग फीमेल सेहो हेती, मतलब जे लेडीज हेतै सेहो। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और हमरा जायके एकटा फंक्शनमे, ताहि दुआरे हम जाइ छी कनि दाढ़ी के सब ठीक करबै लए। तऽ मधुबनी जिलाके अंतर्गत सबसँ पैघ सैलून कहि सकै छियै, सबसँ बड़का सबसँ बढ़िआँ सैलून महिला कॉलेज रोड मधुबनीमे छै LNG salon. तऽ चलू ओतहि चलै छी, देखबै छी लाजवाब व्यवस्था, ओतेटा एरिया आ ओहन कारीगर सब कतहु नहि छै। तऽ चलल जाय। विदा भऽ गेलहुँ हेँ मधुबनी लेल। चलू अहाँ सबके लऽ चलै छी मधुबनी जिलाके सबसँ बढ़िआँ सैलून LNG। आबि गेलहुँ हेँ LNG unisex salon and studio. इनका नंबर है है और देखियो हेयर स्किन मेकअप नेल आ टैटू यूनिसेक्स सैलून LNG बाटा के जस्ट ऊपर में महिला कॉलेज रोड, इम्हर महिला कॉलेज इम्हर बाटा चौक बीच में। चलू फर्स्ट फ्लोर पर छै LNG। आओ तो सबसे पहले अहाँके मेंस सेक्शन मेल एरिया जे छै ओ देखबै छी। एते एरिया पैघ अहाँके भेटबे नहि करत कतहु। देखियौ जबरदस्त पैघ एरिया छै हिनकर LNG के। ई अहाँके बस मेल सेक्शन है, पुरुष सबके जे होइया लड़का सबके सेक्शन। ई अहाँके देखियौ ई तऽ अहाँके भऽ गेल जे कटिंग अहाँके करबैके तऽ कटिंग लेल होइया। देख लियौ 5टा सीट छै, ठीक छै। ओकर बाद ई अहाँके शैम्पू वगैरह जे करबै छी हम से सब। और इम्हर पेडिक्योर तेडिक्योर जे होइ छै से। ई बस मेल ले, फीमेल के अलग छै ओहो देखबै छी। ई बस पुरुष सब लेल, ठीक छै। और इनका लग एकटा और बड़का चीज छै जे अहाँके कतहु और नहि भेटत, ओ छै जे एकटा स्पेशल रूम। अगर अहाँ कोई VVIP person छी, अहाँ नहि चाहै छी पब्लिक के बीच में रही, तऽ अहाँके असगर सेहो करेता। आउ देखबै छी असगर लेल ई सब सेहो रूम रहतै। ई एरिया छै, इम्हर लऽ कऽ एहि रूम में अहाँके असगरे सर्विस भेट जायत। देखा दियौ नी, एतऽ अहाँ अगर असगर आबि कऽ नहि होइ छै जे कोनो पैघ पोस्ट पर आदमी छी या चाहै छी अहाँ जे हमरा पर्सनली असगर में हम कराबी, तऽ ई एरिया छै। एतऽ अहाँ असगर, ई गेट बंद भऽ जेतै, अहाँके असगर में पूरा ट्रीट जे करैके जे सैलून तैलून में काज करबैके से भऽ जायत। और चलू एतऽ इनकर वेटिंग एरिया सेहो छै ने, एतऽ छलै वेटिंग एरिया ने। ई अहाँके वेटिंग रूम जे अहाँ वेट वेट कऽ सकै छी, इंतजार। अगर 2 आदमी 3 आदमी सब अबै छी अपना सब, एतऽ बैस कऽ अहाँ इंतजार कऽ सकै छी। सबटा फुल्ली AC छै, हर जगह AC लागल है। और इम्हर सेहो अहाँके सेटिंग एरिया वेटिंग एरिया जे छै से ई छै, ई सबटा इम्हर सेहो। और एकटा और सेक्शन छै एतबेटा, ओ छै वुमेन सेक्शन, फीमेल सब लए। तऽ ई अहाँके लेडीज सेक्शन, मतलब लड़की सब लेल जे होइ छै महिला डिपार्टमेंट से देखबै छी। आउ अन्दर आउ। एकरो स्पेस अहाँ देखियौ जे कते पैघ छै। सबसँ पहिले अहाँके हम सिटिंग एरिया देखबै छी। अहाँ अगर आयल छी कोइ संगे तऽ एतऽ एहिमे खाली फीमेल सब आबि सकै, खाली लड़की सब लेल, महिला सब लेल छै स्पेशली। देख सकै छियै कते पैघ छै एरिया एकदम। ई अलग है, ओ मेन सेक्शन अलग छै, फीमेल सेक्शन एते पैघ जे अहाँके चाही। स्पेशली इनकर जे ब्राइडल मेकअप वगैरह होइ छै, जे कनिया दुल्हन के तैयार करै छियै या हेयर कट हेयर स्ट्रेटनिंग जते चीज होइ छै सबटा काज एहिठाम भऽ रहल छै। तऽ जे अहाँके चाही से सबटा हम अहाँके एक्सपर्ट से सेहो बात करवा देब। एम्हर अहाँ जाइए देख सकै छियै। एतऽ अहाँके लड़की सबके कनि बेसी रहै छै पेडिक्योर वगैरह के, तऽ ओ एतौ अवेलेबल छै। एम्हर अहाँके शैम्पू वगैरह हेयर वॉश जे करैके ई दुनू अहाँके ओहि लेल छै और ई पेडिक्योर वगैरह करबै लेल। एतऽ सेहो एकटा स्पेशल रूम छै, स्पेशली एहिमे ब्राइडल मेकअप होइत हेतै, ओहि लए छै ने। ई जे महिला सबके जे विवाह तिवाह होइ छै तऽ ओहिमे बेसी तैयारी होइ छै, ककरो विवाह होइ छै तऽ ई अहाँके छै रूम। एकर अहाँ लाइटिंग देखियौ, अंदर आउ, और एकर लाइटिंग एते सुंदर छै, देखबियौ एकर लाइटिंग देखियौ कते सुंदर लाइटिंग छै एकर। 0.5 पर कऽ दे, एकदम लाइटिंग एकदम तगड़ा छै, काफी सुंदर लागि रहल छै। और ई रूम स्पेशल छै, मतलब एहिमे आउ अहाँ ब्राइडल मेकअप कराउ, सब चीज छै अवेलेबल, हिनका लग हर सुविधा अवेलेबल छै, अहाँ करवा सकै छी। लाइटिंग एहि दुआरे छै कियाकि फोटो तोटो सेहो होइ छै आइ काल्हि ब्राइडल मेकअप में, कियाकि विवाह एके बेर जीवन में होइ छै, ताहि दुआरे तऽ फोटोग्राफी वगैरह अहाँके सेहो करैके तऽ काफी सुंदर देखायत एहिठाम। तऽ एतऽ अहाँके स्पेशली अहाँ सब ब्राइडल मेकअप ई सब बहुत बढ़िआँ कऽ रहल छै। तऽ अहाँ लग फीमेल सेहो हेती, मतलब जे लेडीज छथिन सेहो पार्लर चलबै, कियाकि ओ कैमरामे नहि आबऽ चाहै छथिन, ताहि दुआरे हमसब अथी केलियै, अवॉइड केलियै। तऽ हर तरहके जेहन मेकअप चाही, जे चाही सब, हेयर स्ट्रेटनिंग ई सब जते होइ छै सबटा, पेडिक्योर मेडिक्योर जे दिस that सबटा सबटा, मतलब हर चीज ब्राइडल मेकअप स्पेशली अहाँके हिनकर बहुत तगड़ा छनि। जे पैकेजमे अहाँ कराबी, निम्नसँ निम्न आ ऊपरसँ ऊपर, ओ तऽ अहाँके ऊपर अइ अहाँके कथी पसन्द अबैए नहि अबैए तकर बावजूद छै ने। तऽ देखे लेलियै। ई अहाँके छै एंटी एजिंग वाला, मतलब होइ छै ने जे उमरमे अहाँके झुर्री भऽ जायत मुँहमे, स्पेशली चाहे लड़का रही चाहे लड़की, औरत सबके कनि बेसी होइ छै, तऽ ई ओकरा सही कऽ दै छै, जे झुर्री भऽ जाइ छै ओकरा ठीक कऽ दै छै। जेना एकटा एज भऽ जाय तकर बहुत जरूरत पड़ै छै, एहि कमो एजमे किनको भऽ गेलै तऽ ई बहुत जरूरत पड़त। एहिमे जे लागै छै एहिमे दिस that अपन ई पूरा अहाँके मशीनरी जे छै इलेक्ट्रॉनिक पर छै। ई अहाँके सम्भवतः मधुबनीमे कतहु अवेलेबल नहि छै, मधुबनी जिलाके अन्दरमे। तऽ ई अहाँके देख सकै छियै जे एंटी एजिंग, एकरा एंटी एजिंग मशीन छै ने, ई एंटी एजिंग मशीन कहल जाइ छै। बाकी इम्हर अहाँके अपन मसाज तसाज जे होइ छै से अपन सैलूनमे बहुत तरहके फैसिलिटी छै, फीचर छै, हर अवेलेबल छै। और एते पैघ एरिया मधुबनीमे केकरो लग नहि छै, एरिया वाइज और फैसिलिटी वाइज कतहु नहि छै एहन। हम अहाँके ओ जे रूम बतेने रही ओही रूममे करवा रहल छी, एहि दुआरे कि पर्सनल स्पेस हमरो चाही, हमरो मतलब भीड़ भाड़ नहि नीक लगैए। अहूँ सब करवा सकै छी। देखियौ बतेने रही रूम लॉक, आरामसँ करवाओ असगर, कोनो दिक्कत नहि छै। और ई सब करैसँ एकटा फायदा होइ नहि यौ, कपड़ामे नहि ने घुसतै केस, आँय एकोटा केस नहि जा सकैए। ई गाँव घरके सैलूनमे चलि जाइ छै, एकोटा केस अहाँके अन्दर नहि जायत अगर एना ई लपेट सपेट कऽ काज करता तऽ। आ देखियौ मुँह कान कते मनुख जेना बनबै छै, तकर बाद पता चलत। जे चुट्टा चुट्टी लगबैके रहनि से लगा देला है, आब कटता खुटता जे काटै खुटैके हेतनि। एतऽ जे अहाँके बार्बर रहै छथिन, मतलब जे केस तेस कटता, ओ सब अहाँके अपन अलग ड्रेस रहैए नहि यौ, ई सैलूनके ड्रेस छै, ड्रेस पहिरेके प्रॉपर तरीकामे भेटता अहाँ सबके। हर काज ले अलग अलग ट्रिमर यूज करै छै ने। ई छोटका ट्रिमर छै तऽ पहिले बड़का, 3 रंगके ट्रिमर यूज केला है, अलग अलग चीजमे अलग अलग ट्रिमर यूज करै छथिन। प्रोफेशनल प्रोफेशनले हेतै, और जे अहिना बनबै छै से अहिना बनेतै। ई बैग अहाँ सब टाँगिके काज करै छियै, कैंचीवला बैग जे ई लगले रहतै ने। देखियौ प्रोफेशनल चीज देखै छियै, प्रोफेशनल छथिन ताहि दुआरे ई टाँगिकऽ एकदम बारीकी सब काज कऽ रहल छथि। भऽ गेलै केस नहि बस कनि मनि आओर नहि। केस जे रहै हेयर कटिंग से भऽ गेलैए, आब कनि ड्रायर त्रायर लगेथिन, कनि मुँह कान आओर बढ़िआँ हेतै। बड्ड शिकायत केला एहिसँ पहिले जतऽ कटेने रही, नाम नहि कहब, कहला जे एकदम खराब कऽ देने रहै केसके। तऽ देखै छियै पहिले काटऽ दै छियनि केहन लगै छै देखैमे, एखन पूरा काज नहि केला है, ओकर बाद देखायब अहाँके जे जहन आयल रहियै और अखनमे कथी अन्तर छै। बढ़िआँ छै। ई कथी दै छियै यौ? ई सेट पाउडर है, बॉन्सी पाउडर। अच्छा सेट भऽ जेतै। हाँ सेट कर। तऽ मतलब ई वैक्स के भए भेलै। हाँ हैं वैक्स बहुत ही मस्त है, ये जेना रखबै स्मूथ रहत हेयर हाँ और सेट रहत। वैक्स में जेना चिपचिपापन टाइप के रहै हाँ एंड वो नहीं। नया एलैए, मतलब वैक्स के बाद ही आयल हेतै। हाँ एहिमे अहाँ पाछूके देखाबै छियै लोकके जे केहन कटल है ने। ठीके है, मुँह कान जेहन रहतै मुँह कान तेहन रहतै, लेकिन अहाँ आयल रही ताहिसँ परिवर्तन छै। जे आयल रहियै मुँह लऽ कऽ ताहिसँ मुँहमे तऽ अन्तर तऽ कनि भेलैए, कनिक परिवर्तन छै। आब अहाँके केसके बाद दाढ़ी पर एला है। हमरा कहबो केला जे मोछ दाढ़ी बेकार छोट करा लो, नहीं हो भाई? वएह बढ़िया रहे ने पहले है, फेर बढ़ि जेतै। प्रोफेशनल प्रोफेशनल होइ छै। देखियौ ई बना जे रहल छथिन, हमरा अपने मोन खुश भऽ गेलै। पूरा खत्म करऽ दियौ तहन देखबै जे केहन बना कऽ देला है, लाजवाब बनेला है। एहि रूममे कनि इजोत कम है, बाहर वलामे देखायब जे केहन लाजवाब बनेला है। ई फेस टिश्यू छै, ई अलग होइ छै ने? हाँ, ई टिश्यू अलग भेलै। ई टिश्यू अलगे छै प्लस ओ हाथ पोछै लए होइ छै जकरा हमसब यूज कऽ लै छियै इम्हर आम्हरमे। हाँ, ई भेलै ओरिजिनल टिश्यू जे सैलूनमे यूज हेबाक चाही ने। हाँ। ई कथी छै, डिटेन? नहीं, फेस क्लींजर है वो सब। मुँह कान गोर भऽ जेतै ने कनि कालमे। मतलब फेस जैसे जेनाकि अभी आयल छलियै बाहरसँ, गंदगी सबटा निकलि। हाँ, एक तरह से फेस वॉश है, एहिके बाद डिटेन ओजोन। सब तऽ किछो लोकल नहि यूज करैत हेबै, सब ब्रांडेड रहैत हैत। हाँ, सारा कुछ। लोकल कोनो चीज यूज नहि करै छै ने? कोई चीज नहीं, सबटा ब्रांडेड। बेसी सुन्दर नहि कऽ दिअ जे घर पर लोक चिन्हबे नहि करै। हाँ, ओ गड़बड़ा जेतै तऽ भगा देत घरमे सब। बेसी सुन्दर नहि कऽ दैके छै। भऽ गेलै। आब डिटेन लगेबै ने? हाँ। डिटेन कथी काज होइ छै ओकर? फेस जैसे कारी जे भऽ गेल छै रौदमे से हटि जेतै, टैनिंग वगैरह रिमूव, टैनिंग पूरा हटि जेतै ने। चलू इहो कहिए लिअ अहाँ, किछो बाँकी नहि रहऽ दैके छै। आब डिटेन करा रहल छी, कियाकि हमर मुँह कनि रौदमे बेसी बौआइ छै तऽ कारी कारी भऽ गेल छै, तऽ ओ ठीक भऽ जेतै ताहि दुआरे ई लगबै छी जे टैनिंग क्रीम ओतऽ नहि जाइ ने। हाँ, डिटेन बालमे नहि लागै, बालमे नहि लागै ताहि दुआरे। चलू, जे लागै जेना पट्टी करेने रहियै हॉस्पिटलमे तहिना करा लेलियै। ई की मारलियै यऽ? ई नहि टोनर छै या अहाँ गुलाब जल भी। गुलाब जल, एडवांस गुलाब जल ने। हाँ। आब अहाँके लगा रहल छथि डिटेन। जतेक करिया लेबै हम से सब करिया हटि जेतै। जाय कालमे देखब अहाँ सब हीरो भऽ कऽ जेबै, एकदम उज्जर भऽ कऽ। केना मुँह, एना किया मुँह देखै छी? आँय, पहिल बेर हमरा देख रहल छी ने एहि तरीकासँ? देखै छी जे आब गोर भऽ जायब कनि कालमे, चमकऽ लगबै ने। बेसी चमकऽ लगबै तऽ करिया गाड़ीसँ उज्जर गाड़ी भऽ जायत। मुँह कानके रंग कऽ देखै छियै, पूरा पेंटिंग कऽ देलकै। केहन लगैए मुँह यौ? लेकिन हम स्मार्ट भइए जेबै से हमरा उम्मीद अइ। देखियौ मुँह कान केहन लगै छै। एखन दाढ़ी टाके नहि रंगला है, तऽ मुँह कानके गर्दन तर्दन सबके मूर्ति तूर्तिके नहि रंगै छै तेना रंगि देला है। डिटेन कते काल रहै छै? 10 से 15 मिनट, 10 मिनट मैक्सिमम। 10 मिनट सबटा हटि जाइ छै ने। ई 10 से 15 मिनट छोड़ि दियौ एकरा, तकर बाद फेर ई अपन असर तकर बादे करतै ने। हाँ। ई अहाँके अच्छा डिटेन देखियौ पूरा चुनेट देला है। गाम घरमे चुनेट नहि नहि कहै छै से देखै छियै कोइ असर करै छै। भऽ गेलै 10 मिनट। आब ई रगड़ि रगड़ि कऽ एकरा निकालता, तकर बाद देखै छियै थुथुन केहन लगैए। एखन तऽ पकड़ेले जेना लगैए। अहाँ सबके हाथमे छै ने, ओकरो गर्दनो दाबि कऽ मारि सकै छी। हँ, अस्तूरा दाबि देबै या गर्दन दाबि तऽ मरिए जेबै। छी आब अहाँके आखिरीमे लास्ट या देखियौ एतेक गेला है। ओना हम रोशनीमे अहाँके आओर नीकसँ देखबै छी। ओना अहाँ सब बताउ जे केहन लागि रहल छै। बाहर चलै छी, देखबै छी। थुथुन नीक लागि रहल अइ। आयल केहन रहियै आओर जा केहन रहल छी, दुनूमे फोटो हम लगा दै छी, देख लेबै कते डिफरेंस छै दुनूमे। बाकी हमरा ठीक बुझा रहल है, अहाँ सबके जेहन बुझाइत होइ।